हमारे जाहिद जी है, हमारे शुभचिंतक, ये सामने लेकिन आते हैं पूजा खाने। सामान सामान तो कुछ लेते नहीं है। सुख दुख में आप कम से कम साथ देते तो इतना इससे बड़ा क्या चाहिए है हो? ना बिल्कुल। चाहिए। इससे बड़ा क्या चाहिए आदमी को? सुख दुख में हाल चाल पूछ रहे हैं कम से कम। नहीं, सबसे सबसे बड़ा चीज तो आप दे रहे बीमार हैं। पड़ता है तो हॉस्पिटल ले जाते हैं। संतोष जी, कतऽ छियै अखन खड़ा साथ अहाँ? साथ अपना भी खून लेते हैं ब्लड का। देखियौ, संतोष जी अखन नहि बजत। आफ्ताब जी। कंपनी क्या ना बज रहल छै। संतोष जी के कारण छै, ओकरा मुँह में जे छै से चिकन रजनीगंधा छै यौ। ओ रजनीगंधा के सवाल है। पैसे देतै बताउ। कतऽ छियै यौ संतोष जी? गया सामान लेने के लिए। हाँ। वहाँ पर है। करियोन और बाजार। आप तो मोबाइल लिए हैं, मोबाइल आप लिए हैं, कौन लिए हैं? मोटा पनीर रहै छै ये अभी। देखा। रेनो 15 प्रो ग्लासो नहि एलक हैं। और बढ़िया है। बेकार लागि गेलै। वाटर प्रूफ है। बहुत बहुत शुभकामना मोबाइल लेने के लिए। वाटर प्रूफ है? स्विमिंग पूल में घुस के पानी लीजिए, जैसा भी मर्जी वैसा लीजिए। कुछ भी दिक्कत होगा, तुरंत सर्विस सेंटर में लेके आ सकते हैं चलिए। या आफ्ताब जी से कांटेक्ट कर दिक्कत सकते तो होगा हैं। ही नहीं, दिक्कत के लिए ऐसे मोबाइल कोई नहीं बनाया। प्रॉब्लम आया तो ऑर्डर देना छै ओकरा, ओ रिटर्न। वैसे नहीं आता है। चलिए, बहुत बहुत धन्यवाद भाई साहब, सब गोटेके जे अखन हमसब आफ्ताब इंटरप्राइज मोबाइल सेंटर पर छी, करियो चौक। और अहाँके ओहो घरमे देखा दिए। वीवो का शोरूम जलाइए उसको, लाइट सब। नीचे दिखा दे, नीचे।